भिक्षांदही। बाबा, एहि घर में ठकतिए देखै छियै छै कि केना। नहि, एहिठिन से शुरू कए देखिए ने। जे घर में लोग नहि छै ताहि घर में चलऽ। ई तऽ घर बेफुटे में छै। पहिले चलऽ, एहि में देखै तऽ चलऽ। छी, बेफुटे में घर चल छै। चल। सुतरि गेली तऽ ठीके छै। चल। भिक्षांदही। ओ भिक्षांदेही। भिक्षांदे। भिक्षांदे। ए बाबा, हमर घर पे लिए बाबा, हम सुतल छली, ताहिके लागी क्षमा प्रार्थना चाहै छी। ए यौ, बैठू ने यौ। आबो बाबा, बैठो। ओना बैठो बा कनी। बड़ी खान छल बाबा तोरा और के दुआरि पर बड़ी खा। देर से बड़ी काल से बच्चा हम बचिया खड़ा हम छलहुँ। मौसम देखै नहि छ कते नीक छै, कने आँखि लागि गेल छलै। ठीके छै, मौसम के वजह से आँखि लगबे करतै, स्वाभाविक बाबा, बात हम छै। तऽ की कहम, बहुत दिन से ही और के अथी में छलियै, आस में जे कहियो बाबा सब एते घुमैत फिरैत, लेकिन कहियो देखबे नहि करै छलियै अहाँ और के। हम सिर्फ साल में एक बार निकले छियै, ओना दर्शन नहि दै छियै बचिया। बुझलियै? आ हाथ देखो, अहाँ अपन रेखा देखो हाथ के। अच्छा बाबा, हम तऽ उहे तऽ हमर घर में ने एकदम से बुझू ने कलेश जकाँ एकदम से की न की घर में भऽ गेल छै, बुझल ने बाबा? ले हमर हाथ कने देख दिअ तऽ। बाबा, नीक से देखी हाथ, एकरा केना कोन कोन ग्रह छै, बुझली ने? बाप रे, बहुत संकट छै बचिया अहाँके। अहाँके शनि ग्रह छै, भूत के वासना छै, बहुत ग्रह छै अहाँके। अहाँके पतिदेव एक्सीडेंट से बाल बाल बचल अछि। हँ बाबा, ठीके बात कहै छियै अहाँ। अहाँके कखने तो अहाँके भूत एहिठिना अहाँके डराबैत यऽ। भूत तऽ राति के सुतल में डराइत रहै छै। बाबा, नीक से देखी एकरा कनी। नीके से देख रहल छियै। एकर हाथ के रेखा बहुत खतरनाक देखा रहल छै हमरा। एकरा शनि ग्रह छै, एहिठिना भूत के वासना छै डीह पे एकरा। एकर घर वाला एक की सब बजै छियै? एकर घर वाला एक्सीडेंट से बचल छै, पुछियो बचिया से। नहि बाबा नहि, तू ठीके कहै छह, एक्सीडेंट भऽ भेल छलै हमर घर वाला के। एहिके लागी अहाँके बहुत कम खर्च में अहाँके हम उपाय कए देब। ओ ठीक भए सकै छै सब किछु? आराम से जेना हेतै। राति के हमरा भूत डराबै छै ई, मतलब काल सब जे मंडरा रहल छै, शनि शनि रहु केती कथी कथी कहै छै, सेहो सब सब काटि बाबा? देबै, शनि रेहू केतु सब काटि देबै हम। हमरा पास उ जड़ी छै, साल में एक बेर हम निकलै छियै गाँव में। अच्छा, सब ठीक कर देबै? कैलाश सब पर्वत ठीक पर रहै हेतै छै बचिया। बाबा। विश्वास करऽ बचिया हमरा ऊपर, एहन बाबा फेर दोबारा नहि एतऽ। अच्छा हेतै बाबा, तऽ ओहिके लागी की करऽ पड़तै? एहि सबके लागी अहाँके जे ई रेखा बचिया हमरा देखा रहल छै, बता रहल छै, एहि सबके लागी कुछ दक्षिणा अहाँके जमा करऽ पड़तै। हमरा सबके ई काम कए देबै, बुझलऽ हेतै बचिया? बाबा, दक्षिणा हम देबै, लेकिन कोना के ठीक हेतै, शान्ति हेतै, ओ हमरा से कहऽ पड़तै ने। एहिके लागी हम जड़ी देबै। जड़ी? हँ। तऽ कुछ दक्षिणा ओहिमे कते दक्षिणा लेबै से? बहुत कम दक्षिणा छै। तैयो कते बाबा? भऽ जेतै ने, पहिले काज करौ ने। हेतै तऽ जड़ी तऽ यहाँ देबै ने बाबा? हँ। हँ, तऽ कते दक्षिणा लेबै से कहू ने। 25,000 लगतै। 25,000? 25,000। बाबा, हमरा लगमे तऽ 25,000 अखनी नहि छै। काम अतेक पकिया कए के देबै ने हम जे आ गरीब जीवन के नहि बुझै छियै, 25,000 टाका घरमे नहि ने छै, आ हमर घरो वाला घरमे नहि छै, आ 400-500 टाका छै बाबा हमरा घर। नहि नहि, ओहिसँ नहि नहि हेतै हेतै। तऽ चलि जेबो। बाबा, हमरा सबके उ ठक फुसियाही बाबा नहि छियै। बाबा, बैठू ने, बैठू। तेहन बात करै छ बचिया तोहा हमरा सबके जे बाप रे बाप, साल में एक बेर निकलै छियै, हमरा सबके कैलाशपुरी से आयल छियै। लोग ओहिठमा जाम लगल रहै छै बचिया, ओहो बात के बुझऽ पड़तौ ने तोरा। बुझबै तऽ, लेकिन बाबा की करबै, ओते टाका नहि छै हमरा घरमे, तऽ हम की करबै? नहि नहि, तऽ हम हमर सब घरवला ठक बाबा के छियै। आबऽ दियौ बाबा, तब हम अहाँके देब। ओतेक टाइम बाबा नहि दिअ सकै छै। एहि दुआरि से ओहि दुआरि, ओहि दुआरि से ओहि दुआरि जाइ छै बाबा। तऽ पैसे टा लै छियै, आओर कुछो नहि लै छियै? आओर किछो हेतै तऽ हम लऽ सकै छियै। आ गहना सीधा जेवर? चावल तावल? सीधा चावल हमरा सबके की करबै? ओ सब? कतऽ बोकि के हमरा सबके चलबै? उ मांगे चांगे वाला बाबा नहि छियै, अहाँ जे समझै छियै बचिया, उ अहाँ बाबा नहि छियै। जड़ी जे देबै से ताहिसँ हमर घर दुआरि सब ठीक भऽ एकदम जेतै। आनंद रहते बचिया। कोनो चीज के कलह नहि रहतै, कोनो डाइन जोगिन चीज सब के चीज नहि। जे छै जे बाहर भए आ जेतै। ओ जड़ी के कतऽ पिन्हबै कि हम अपन घर मे राखबै? उ घर में राखि देबै, हम जड़ी देबै, बहुत बढ़िया जड़ी लाबने छियै, कैलाशपुरी से हम जड़ी लाबने छियै जतऽ बच्चा। सुतबी ने हँ। ओहि तकिया तर मे राखिह तू ओकरा। अच्छा। बुझलिही कोनो बच्चा? तरह के कलेश नहि एते। बाबा ओ जड़ी तऽ लेनाइ हमरा बहुते जरूरी छै घर शान्ति के लागी, लेकिन बाबा पैसे नहि छै हमरा लग, की करबै? तब नहि हेतै हमरा तब सबसे। नहि हेतौ। बाबा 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 नहि नहि। बाबा रुकू ने, गोर लागै छी अतेक बाबा। तरह से समझाबै छियै बच्चा, लेकिन तू बार बार वएह रिक्वेस्ट करै छह। बाबा नहि छलै ने पैसा ताहि दुआरे कहलियै, तऽ बाबा हेतै ने, हम दै छियै ने दोसर चीज। हँ तऽ देखी अच्छा। तऽ बैठबो बचिया, देखी। बुझली ने? नहि तऽ हमसब दोसर ओतेक जगह टाइम जेबै। हमरा सबके नहि रहै छै, से बात बुझै हँ। छी बच्चा? एहि दरबार ओहि दरबार हमरा सबके जाय वाला आदमी बाबा छियै। पैसा तऽ नहि छै तऽ कथी कहै छै, हमर लगमे हे घड़ी छै, ई सोनाके औँठी छियै, इहे लऽ लेबै तऽ नहि हेतै? अच्छा ठीक छै, हेतै हेतै हेतै, हम कऽ देबै। ई बैठा बचिया। ई सोनाके औँठी 8 आना के छै बाबा, तऽ 25,000 से बेसी भऽ जेतै। कुछो ने बेटी, बेटो से बढ़ि के तोरा सोने छौ। बहुत कतेक बढ़िया कष्ट छै अहाँके, सब दूर हम कऽ देबै बचिया, आ तब जे छै से ओ सोना 25,000 50,000 के देखल जाइ छै बाबा सब लए? ई बाबा सब मिलते अहाँके बार बार। हम अपन घरवला से नहि पूछि कऽ दऽ देबै तऽ हमरा मारतै तऽ। कुछ नहि हेतै, सब ठंडा भऽ जेतै, हम सब शनि रेहू काटि देबै हमे। अच्छा तऽ हेतै बाबा, ई जड़ी दिअ ने तऽ हमरा दे दे। आ देखी जड़ी बचिया, दै तोरा छियै जड़ी हमे। देतौ बाबा। अच्छा हेतै। तू कहबी, कहै छी ने हमर घरवाला मारतै। हँ। जखनिये कहबी ने घरवाला के बाबा आयल है, बहुत ओ खुश बहुत हेतै। कैलाश पर्वत पर से बाबा बहुत आयल है। पसंद हेतै ओ। से हमरा ओकरा गप सप पर विश्वास भऽ गेलै। हँ। ओ कहलकै बेटा भए तो साल भरि के अंदर मे। हँ। ई औंठी खोलि कऽ दऽ दिअ बच्चा। नहि बाबा नहि, ई नहि देबै। एकटा औंठी दैये देलहुँ अहाँके, हम घड़ी दैये देलहुँ, ओ बेसिए छै। नहि, ई नहि, ई नहि देब। अच्छा की करबो? अच्छा ठीक छै, हम एतबे मे काम कऽ दै छियै बढ़िआँ से। हँ। आ जड़ी हम दऽ दै छियै अहाँके बचिया, आ एकरा सुत्ती कपड़ा मे बान्हि के तकिया के नीचा राखि देबै, अहाँके सब काल कष्ट आनंद भऽ जेतै। हेतै बाबा, हेतै। दूर भऽ ले जेतै। दूर भऽ जेतै। सुत्ती कपड़ा मे बान्हि के एकरा तकिया के नीचा राखि देबै हम सब। चलो। चलै हेतै छियै। बाबा, प्रणाम। हँ, एकदम मस्त। ए, मस्त रह बाबा। हाँ, आइ तऽ जे छै से बहुत नीक जगह मे फायदा फँसि भेलै? गेलियै, बहुत फायदा भेलै आब। ओकरा जे है अपना आरके पैर लागि गेलै। पैर चलू। लागि गेलै, चलू। हाँ। भोजन करबै आनंद चलू। से आब। बाप रे बाप, बाजार से एलियै एते गर्मीमे, कोना छियै? आँय, बैस एको बेर, कते हल्ला केलियै यऽ? ए, बाजार से चलि एलियै? अखन ये 5 बेर अहाँके हल्ला केलहुँ यऽ। बैठू ने, बैठू। अते टाइम कोना के लागि गेल बाजार मे? गेलियै एलियै, पैदले गेलियै, रौद मे तऽ टाइम नहि लगतै? गिराइत जल्दी गेलियै। चलि आयल रहतियै तऽ यहाँ के बाबो से भेंट करा देतू ने। कोन बाबा आयल रहै? कोन बाबा आयल छलै? कैलाश पर्वत से आयल छलै। आँय? ठीके बात कहै छी। तेहन बाबा आयल रहै? हँ, बहुत शक्तिशाली दूटा बाबा छलै, एगो करिया आ एगो ललका। ललका के दूगो बाबा रहै? हँ। करिया आ ललका? हँ। ललको बाबा जी होइ छै? हँ, आओर सुनू ने एगो गप, हम कथी कहै छी, हमर राति के सुतै छलियै तऽ हमरा डरबै छलै ने भूत। से आ यहाँके पोरका खुमा जे एक्सीडेंट भऽ गेल छै, से आ अपन घरमे लोक डनियाही सब जे अथी मतलब नहि नीक रहऽ दै छै ने, हरान करैत रहै छै कते, कोनो काम नीक से नहि हुअ दै छै। हँ, आ कथी कहै छै, अपना एते दिना अपना आरके बियाह के भऽ गेलै, बौआ नहि होइ छै ने। हँ, सेहो हमरा ने जड़ी देलकै ओकर। जोड़ी देलक अहाँके? आब सब किछु ठीक भऽ जेतै। आब तऽ ककरो से कोनो डनियाही से, कोनो धामी गुनी से, कुछो से डरैये कंचा राति के हमरा आब भूतो पड़ैत नहि डराते। दै देलक अहाँ खाय वाला कि बान्है वाला? नहि, कहलकै सूती कपड़ा में बान्हि के आ सिरहोनी तर में धऽ देली। अहाँ कहलक? हँ। आरो तऽ हमही पछुआ गेलियै, हमहूँ देख दर्शन करी हम कए लेतियै। कहलियै बाबा के, कनी देर बाबा रुकि जाउ, हमर घरवला आबै छै तऽ भेंट कर लिअ। कहै छै कि नहि नहि, हमरा बहुत ठिना जायके रहै छै, नहि छै छुट्टी, से ओ कखनो एतौ नहि एतौ, से बोलू कहियो मौका लगतौ तऽ बरू फेर एबो से। फेर एतै? से कहलकै हमरा। केओ देबो केलियै, लेबो केलक दक्षिणा? कुछो। पैसा मांगै छलै हमरासँ। अहाँसँ? हँ। देलियै तऽ? तोरा था यऽ, बहुत सारा पैसा मांगै छलै। की देलियै अहाँ तऽ? की देलियै? पैसा मांगै छलै बहुते, तऽ हम पैसा नहि देलियै। कते पैसा मांगै छै? 25,000। 25,000? हँ। तब की देलियै? हँ, तऽ की देलियै? जरी देलकै ने, कहलकै सब कुछ हम तोहर ठीक भए जेतौ तऽ हमे अपन घड़ी आ उ 8 आना के सोना के औंठी छलै ने, हम सेह दऽ दे। बाप रे बाप, ए अहाँ तऽ खुनिया उठा के लए के चलि गेल। अरे बाप रे बाप।